नमस्कार, टुडे टॉक में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी फिरसँ हमसब आइ संवाद करब। हमरा सबके बीचमे आइ अतिथिके रूपमे छनि टुडे टॉकमे बातचीत करबाक क्रममे, जेनाकि अखन इंजीनियर सबके सेहो चुनाव लागि चुकल अछि। हुनका सबके चुनावी जे छै से अखन माहौल सेहो बनि चुकल अछि। विभिन्न ठाममे ओहो सब अपना चुनावके लऽ कऽ विभिन्न ठाममे जाकऽ इंजीनियर सब सङ्गे कार्यक्रम सङ्गे हुनका सङ्गे सब सङ्गे भेँट कऽ अपन जे छै से एजेंडा जे छै रखै छथिन। तऽ एहि प्रसङ्गमे आइ हमसब बातचीत करब इंजीनियर सबके चुनावके लऽ कऽ की केहन उम्मीदवारी सबके एजेंडा छै, की केहन एजेंडा बोकि कऽ जे छै से ओसब जे इंजीनियर सबके आश्वासन दऽ रहल छै। ई कोनो चोरायल बात नहि छै कि इंजीनियर सब जे अखन बाहरसँ एतेक लगानी आ कहल जाय तऽ एतेक आर्थिक अवस्थाके काम कमजोरीके भी कारण भी, लेकिन तो भी गार्जियन सब चाहि रहल छै कि हमर बाल बच्चा जे छै से हुनका अपना इच्छा अनुसार पढ़ै लिखै। लेकिन एहिठाम अयलाके बादमे अखन इंजीनियर सबके बहुत रास समस्या देखल गेलैए। तऽ जेनाकि इंजीनियरिंग कऽ कऽ अबै छै, लेकिन आदमी पेशा परित्याग कऽ कऽ दोसर पेशामे जे छै से लागि जाइ छै। तऽ अखन जे छै से एहिमे उम्मीदवार जे उम्मीदवारी देने छथिन हुनका सबके की केहन एजेंडा छनि, ताहि क्रममे हमसब बातचीत करब। जेनाकि हमरा सबके बीचमे अतिथिके रूपमे छथि नेपाल इंजीनियर एसोसिएशन मधेश प्रदेशक तेसर कार्यकारिणी समिति के समिति सदस्य के सभापति के उम्मीदवार अजित कुमार यादव जी। हुनका हम सब पहले टुडे टॉक में स्वागत करब, तब विशेष बातचीत करब। अजित जी, अपने के स्वागत छै। अखन एकदम देख रहल छी कि जेना अखन कहल जाय तऽ एक तरफ जे छै से व्यापार व्यवसाय सबके चुनाव लागल छै, तऽ एक तरफ देख रहल छी इंजीनियर सबके सोच सेहो चुनाव लागि चुकल छै। अहाँ सबके कहिया चुनाव छै आओर कतेक जे छै से अपने सबके मतदाता सब छै? सबसे पहिने तऽ हम अपने परिचय दऽ दै छी अपनेके। जी नमस्कार, सम्पूर्ण इंजीनियर तथा आर्किटेक्ट जीहरूमा नमस्कार। हमर नाम इंजीनियर अजित कुमार यादव, पेशा से सिविल इंजीनियर। हमर घर धनगढी माई नगरपालिका वार्ड नम्बर 4 जयपुर सिरहा। हम नेपाल इंजीनियर एसोसिएसनके प्रथम कार्यकारिणी समितिमे सचिवके रूपमे सेहो हम काम कऽ चुकल छी। आब अबैवला ई पहिलुका कार्यकारिणीमे अब ई तेसर कार्यकारिणी समिति है, तऽ ओहिमे लोकतान्त्रिक समूह जे सीडेन कहल जाइ है, ओहिसँ हम मध्य प्रदेशके सभापति उम्मीदवार के उम्मीदवारी देने छी, अपने समक्ष आयल छी। आ केन्द्रमे हमर 34 कार्यकारिणी समितिके चुनाव भऽ रहल, ताहिमे हमरा आदरणीय इंजीनियर सुभाष चन्द्र बराल जी नेतृत्व कऽ रहल छथिन। मध्य प्रदेशमे इंजीनियर अजित कुमार यादव या हमरा नेतृत्वमे टीम बनल है। एहि टीमके लागि सबसे पहिने हम सम्पूर्ण इंजीनियर तथा आर्किटेक्ट ज्यू लगायत सम्पूर्ण महानुभावसँ कि अबैवला भदौ 28 गते जे चुनाव भऽ रहल है नेपाल इंजीनियर एसोसिएशनके, एहिमे जिनका जिनका वीरगंज चैप्टर, हमरा वीरगंज चैप्टर जिनका सबके नामावली है से सब वीरगंज चैप्टरमे जाके, जिनका जिनका जनकपुरमे है सब जनकपुरमे जाके पहिले अपने सब लोकतांत्रिक समूहमे केन्द्रमे भी प्रदेशमे भी अपने सबके वोट दऽ के सहयोग कऽ देबै, अपील से हम अपने सबके राखैत आओर विषय वस्तुमे हम प्रवेश करऽ चाहब। हाँ, जेना अजित जी, सबसँ प्रथमे तऽ अपने सँगे हमर एकटा पैघ प्रश्न अछि जे अपनेके उम्मीदवारी किया? नहि, हम हमर उम्मीदवारी केला कहीं चाहे सीडन के ग्रुप से लोकतांत्रिक समूह से हम उम्मीदवारी खेला। हम लोकतांत्रिक समूह के जीत, हम व्यक्तिवादी एक अन्य छी, लोकतांत्रिक मूल्य मान्यता के प्रविधि के भीतर में रह के हम उम्मीदवारी देने छी। हम अपने के पहिने के दिली पहिलका कार्यकारिणी समितिमे हम सचिव अत्याधिक मत दऽ के हे जनकपुर के नगरी के लोग हमरा अत्याधिक मत आ वीरगंजोमे अत्याधिक मत दऽ के हमरा विजय करेन रहथिन। ताहि बेरमे हमसब पूर्ण बहुमतमे छलियै, हमरा सब उपाध्यक्षो जितली, सचिवो जितली, सचिवो जितली, हमरा सब कोषाध्यक्ष आ सभापति हमरा सब लूज कऽ गेलियै। 10 सदस्यमे 9 सदस्य जितली, हम पूर्ण बहुमतमे हमरा सबके रहे। फिर भी हमरा सबके बहुत काम काज करैके रहे। पहिले मध्य प्रदेश से पहिले कार्यकारिणी समिति बनल छलै, ओहि समितिमे काम काज करैके बहुत अवस्था जटिल अवस्था हमरा सब जितलियै। कोरोना पीरियड चलि एलै, कोरोना पीरियड लगभग जनिते छियै, एक आपसमे घरमे एक आपस बाल बच्चा जरे नहि भेटैवला अवस्था रहै छलै, श्रीमान श्रीमतीके बीचके भेट घाटवला अवस्था नहि छलै। तेहन अवस्थामे हमरा सबके अपनेसँ भऽ सम्पूर्ण आर्किटेक्ट इन्जिनियर हमरा सबके विजय बनेलक। फिर भी हमरा सबके काम जे फर्स्ट एक तऽ हमरा सबके पहिले कार्यकाल रहे, हमरो सबके 2-4 महीना तऽ बुझिते बुझिते समय लागि गेलै। तकर बाद हमरा सब कुछ चीज बुझलियै तऽ हमरा सब कार्यक्रम सब हमरा सब केलियै। तेना हमरा सबके हुनका एजेंडा रहे पहिने कार्यकारिणी समितिमे हमरा सब अगर जीतके अबियै तऽ इंजीनियर छियै, इंजीनियर भऽ के कमसँ कम हमरा सबके मतदान तऽ ऑनलाइन प्रक्रियाबाट भऽ पड़लै। ऑनलाइन प्रक्रियासँ हमरा सब चुनावके माग केने छलियै। ताहिमे अपनेके हमरा सब सभापति नहि छलियै, फिर भी हमरा सब पूर्ण रूपमे जे छै सब आदमी सहमति भऽ के निर्णय कऽ के हमरा सब पठेलै कि नहि सिरहा सप्तरीके आदमी अगर जनकपुरमे आबिके मतदान करै तऽ बहुत दुःखद बात है। चाहे रौतहट 12 के आदमी चाहे वीरगंज या जनकपुरमे आबि कऽ मतदान करे तऽ बहुत दिक्कत है। हम अहाँ अपनाके एकदम समाजमे एकटा इंजीनियर, डॉक्टर, वकील, प्रोफेसरके बहुत एकटा प्रबुद्ध वर्ग मानल जाय, लेकिन हमरे सबके चुनाव बैलेट पेपर से भऽ रहल है। फिर हमरा सबके ऑनलाइन प्रक्रियाबाट चुनाव है के जोरदार माग केने छलियै। अगर ऑनलाइन प्रक्रिया से चुनावके कुछ दिक्कत है, कुछ समस्या प्राविधिक दृष्टिकोण से कुछ समस्या भऽ सकै है, ताहि दुआरे तेहन है तऽ कम से कम हमरा सबके छलै कि सिराहा सप्तरी पाइक हुने गरी एकटा लहानमे, सिराहा सप्तरी पाइक हुने एकटा लहानमे मतदान केन्द्र राखल जाय आ सर्लाही रौतहट मिलाके एकटा चौपुरमे मतदान केन्द्र राखल जाय, ताकि हुनका सबके जाइके लागि सहज हो, मतदान ठाउँपर जाइके लागि सहज हो या सहज तरिकासँ मतदान कऽ के अपन अपन गन्तव्य तक रिटर्न होइके एकटा हमर सबसँ बड़का उद्देश्य ई छलै। हम एज अ इन्जिनियर पेशागत हक हितके लागि हम एकटा हमर ई बुदा है। ओ कार्यान्वयन नहि हो सकलै ताहि समयमे, विभिन्न किसिमके बाधा अड़चन। ई चीजके हम कार्यान्वयन करैके लागि हमरा हमर उम्मेदवारी तेस्रो कार्यकारिणी समिति प्रदेश सभापति उम्मेदवार हम ताहि दुआरे देने छी। एकटा बात। दोसर बात अपनेके हम कहि दै छी, हमरा सबके इंजीनियर लगभग 41 हजार जते इंजीनियर एसोसिएशनमे दर्ता भऽ छै, भऽ चुकल है। अति इंजीनियर दर्ता भयो चुकलके बाद भी हमरा सब एक ठाममे हमरा सबके एकता, हमरा सबके अभी तकमे हमरा सबके जेना जनशक्तिके आधारमे अगर बात करल जाय नेपालमे तऽ एक नम्बरमे नेपाल आर्मीके जनशक्ति है, दोसर नम्बर नेपाल प्रहरी सब है, तेसर नम्बर शिक्षक है, चौथा नम्बरमे हमरा सबके जनशक्ति मानल जाय 40 हजार जते। लेकिन फिर भी हमरा सब कतौ न कतौ विचलित छै, कतौ न कतौ हमरा इंजीनियर सबके बीच एकता नहि भऽ रहल है। ई एकता कैला नहि भऽ रहल है, की कमी कमजोरी है, एहिके लागि हमरा सब की करऽ पड़लै। हम इंजीनियर नेपाल हम कोन कार्यकारिणी समितिमे सचिव भऽ काम केला, हमरा सब सोचै छलियै कोनो कार्यक्रम करियै चाहे कुछ करियै, ई तऽ नितान्त अपनेके हम ओहो जानकारी नितान्त नॉन पोलिटिकल ऑर्गेनाइजेशन है। हमरा सब कुछ करै छी तऽ चन्दे उठा करऽ पड़ै, चन्दे उठा करबै चाहे साथी सब है इंजीनियर साथी सब, चाहे हमरा सब कतहु जाके चन्दे उठा के कुछ काम काज करऽ पड़ै केबो के लिए से चीज। तऽ हमरा सबके ओहिमे की रहै कि चन्दा उठबियै, बहुत साथी सब बहुत सर सब इहो करै छलै देबो करै छलै, सहयोगो भेलै नहि भेलै, बहुत सहयोगो केने। हमर कहैके मतलब की है कि 40 हजार जनशक्ति छियै हमरा सब, लेकिन हमरा सब एकटा कोनो इंजीनियर सर सबके या मैडम सरके चाहे आर्किटेक्ट जी सब कोनो समस्या पड़ि जाय, चाहे हुनका सबके कार्य स्थानीय तहमे, चाहे हुनका सब प्राविधिक शिक्षा ले TTA कहै छै 9 से 12 अध्ययन अध्यापनमे होइ जेतै, चाहे प्रादेशिक ऑफिसरमे काम काज कर रहल है, चाहे नेपाल सरकारके विभिन्न किसिमके ऑफिस सब ओहिमे काम काज करे या प्रादेशिक कार्यालय सबमे, चाहे प्राइवेट सेक्टरमे काम काज करे, चाहे कतौ भी इंजीनियर सब काम काज करे, तऽ हम काम काज के हुनका समस्या जे पड़ि जाय तऽ हुनका सबके लागि देखै छियै एकटा प्रेस विज्ञप्ति मात्र निकालिके ओहिसँ बेसी हमसब कुछ नहि कऽ सकै छी। देख एहन अवस्था तेहन है, तब मात्र की प्रेस विज्ञप्ति मात्र निकाललासँ इंजीनियरके समस्या समाधान हेतै? तऽ ओतबी केलासँ हेतै? तऽ हमरा सबके देखलियै ई चीज बहुत समस्या नहि। आइ अपनेके बेसी नहि, हम अपनेके घटना सुनबै छी। एक हप्ता अगाडिके 4-5 आदमी इंजीनियरके समूहके नेतृत्व कऽ के एक सिराहा सप्तमीके कमला पुल निर्माण अभियानमे जे इंजीनियर प्रवीण भाइके नेतृत्वमे जे आयल छलै टीम आयल छलै, अपने विचार केने हेबै कि मुख्यमंत्री कार्यालयके अगाडि अपने सब गेलो हेबै देखने हेबै, अपने सब न्यूजोमे देखलियै। इंजीनियरके नेतृत्वमे एकटा ई आमरण अनसन रहै सुरु भेलै। 5 आदमी 6 आदमी इंजीनियर रहे नेतृत्वमे और सम्पूर्ण में रहे सिराहा सप्तरीके साथी सब। जब इंजीनियर 5 दिन 7 दिन हमरा सब 5-7 आदमी इंजीनियर नेतृत्व आमरण अनसन भेजलियै, ओ सरकारके हमरा सब पूर्ण रूपमे कहलकै नहि कोनो भी हालतमे कमला पुल कोन कारणसँ डिफेक्ट भेलै, प्राविधिक कारण कि ठेकेदारके लापरवाही है या अन्य कोनो कारण है, उनका समाधान करऽ पड़लै। सिराहा सप्तरीके आदमी जे मेरुदण्ड अपना सबके मध्य प्रदेशके लाइफ लाइन कहल जाय हुलाकी सड़क बहुत दिन से अवरुद्ध है, अभी तक कमला पुल बनलै पर पिलर जे भासि गेलै ओकरा तऽ की समस्या है, अभी तक ओ समस्याके बारेमे अभी तक नहि कुछ आबि रहलै सम्बन्धित निकाय से या कतहुसँ नहि एलै। ओहिके लागि हमरा सब यथाशीघ्र समाधानके तरफ जाइ लए चाहै छलियै। हुनका नेतृत्व बनलै 5 दिन भित्रमे प्रदेश सरकारके सम्पूर्ण मन्त्रीगण मुख्यमन्त्री जी अपने आबिके प्रतिबद्धता 4 बुधे प्रतिबद्धता केने कि नहि अगर अबैवला दिनमे कमला पुलमे हमरा सब एकटा DPR बनाके केन्द्र सरकारके हमरा सब बुझेबै और केन्द्र सरकार हमरा सबके अगर एहि पुल निर्माणके बजट नहि छुटेलै तऽ मध्य प्रदेश सरकार हमरा सब बजट छुटिएबै कि अबैवला आर्थिक वर्षमे छुटिएलै, कियाकि अते बड़का संरचनाके लागि। तऽ हम कहैके हमर तात्पर्य कतऽ है कि तेहने समस्या तऽ और बहुत है इंजीनियर साथी सबके। चाहे स्थानीय तहमे इंजीनियर सब साथी सब काम काज करे, उनका विभिन्न किसिमके तनाव त्रासपूर्ण वातावरण स्थानीय तहमे देखै छै काम काज करे, चाहे वह जनप्रतिनिधि के त्रास से होइ, चाहे स्थानीय तहमे केहन प्रेसर हुनका इंजीनियर सबके? इंजीनियर सबके देखै छी स्थानीय तहमे जेना काम काज करे तऽ दबाव बिल बनबऽ पड़लै, बिल बनबऽ पड़लै, काम काज जते जते एस्टिमेट मूल्याङ्कन जे भेल रहै ताहि अनुसार काम काज इंजीनियर तऽ नम्स है। हमरा सबके कथी के जाइते एकटा इंजीनियर छी हमसब, हमरा सबके मोरल इथिक्स बढ़िके आ उहे हमरा सब समाजके उत्तरदायी भगे हमरा सब काम करेके। हमरा सबके और हमरा सबके कोनो तेहन किसिमके कथी कहै छै और कोनो नम्स है, एकेटा है मोरल इथिक्स आ प्लस इंजीनियर नम्स जे है ओहिके आधारमे हमरा सब काम करेला। समाजमे भी जतऽ भी जाय पड़तै हमरा सब ओहिके आधार मूल मंत्र रहिके हमरा सब काम करै छी आ करबो करब काल्हि काल्हि परसू समाजके लागि। जेना एकटा एस्टिमेट भेलै, कतौ मानू अपनेके एस्टिमेट भेलै, कतौ 10 लाख योजना हेतै, कतौ 5 लाख हेतै, इंजीनियर साहब सब करैत हेतै, सर सब करै, हुनका सब कामे पूरा नहि करतै, हुनका सबके दबाव अबै कि बिल बनबऽ पड़तै, पूर्ण रूपमे बिल बनबऽ पड़तै या अन्य किसिमके दबाव नहि हमर काम भऽ गेलै, हमरा सब टाइममे पेमेंट केना नहि करै छी, जबकि बारम्बार सूचना टँगा गेलै रहे कि नहि जते एस्टिमेटमे ओहि अनुसार काम करऽ पड़लै। या असार मसान्तमे असार 20 गते भित्र सम्पूर्ण प्राविधिक देखै छियै योजना शाखामे कते ठाउँ गेलै देखलियै नहि, जे 20 गते भित्र 15 गते भित्र बिल भरपाई अपन पेश मूल्य अपन मूल्याङ्कन कराके फर्सट करऽ पड़लै। इंजीनियर साहब सब जाहे कोनो घटि जाइ अपनेके 10 लाख 20 लाखके योजना घटि जाए तऽ इंजीनियर सबके दबाव दऽ रहलै, अन्य दबाव कतऽसँ जनप्रतिनिधि होइ या अन्य विभिन्न किसिमके दबाव सब आबि रहलै, ई दबाव सब इंजीनियर तऽ इंजीनियर सबके अगर एहन दबाव सब आबि रहल छै स्थानीयसँ तऽ जेनाकि अखन कमला पुलके लऽ कऽ हुनका सबके किछु आलोचना सेहो भेलनि बादमे जखन जे हुनका सबके अनशन टूटलनि तऽ ताहि प्रकार ओसब आन्दोलन कऽ सकै छथिन, अपना हक अधिकारके लड़ि सकै छथिन, लेकिन फेर किया जाकऽ पाछा हटि जाइ छथिन? वएह तऽ वएह हम सब वएह हम अपनेके जोड़ै लए चाहै छी कि एते जनशक्ति होइतो पर हमरा सबके एकता नहि, हमरा भीतरके एकता। अगर कोनो इंजीनियर साहब सबके समस्या पड़लै, कोनो चीजके काम काज दौरानमे कोनो घटना भेलै, दुर्घटना भेलै, तऽ हमरा सब एकटा प्रेस विज्ञप्ति मात्र निकालि दै छै, ओकर बाद कुछ नहि कहै छै। हमरा सब तऽ कहै छै आब प्रेस विज्ञप्तिसँ मात्रे काम नहि चलतै, जब तक जे इंजीनियर साथी सब आर्किटेक्ट सर सबके जब तक जे समस्या है, जब तक ओ समस्याके हमरा सब समाधान सम्बन्धित निकाय तक समाधान जब तक नहि हेतै, जब तक नहि तब तक हमरा सब की की करऽ पड़तै? हमरा सब जानैत कऽ आब आन्दोलन करऽ पड़लै या पेन डाउन करऽ पड़लै या सब आमरण अनशन तक हमरा सब आब बैठेके लागि तैयार भेल छै, जब तक इंजीनियरके हक हितके पेशाके मर्यादित नहि जे बाहरके कुछ देखै छियै काम काज करैके सिलसिलामे जे इंजीनियर साथी सब जे आक्रमण भऽ रहल है। अपनेके एकटा ओ घटना हम जरे जरे सुना दै छी, अपनेके बहुत निमन हेतै। 2-2.5 वर्ष अगाडि राजेश कुशवाहाके के दल तथा निकाय जे कार्यरत रहे पिराइड चौकमे इंजीनियर रामानन्द चौकमे इंजीनियर डी साहब रहथिन, हुनका अपने सब देखलियै पूर्ण रूपमे पूर्ण पिराइड चौकसँ लऽ के राम भरमपुरा चौक तक पूर्ण चरित्र हत्या कऽ के लगभग पूरा पिराइड चौक तक घुमा देलकै ओते मास आबिके। कहू तऽ अगर इंजीनियर जे हम अहाँ छी, इंजीनियर अपना गाम समाजमे वर्गमे सत्तर एकदम बौद्धिक वर्गके मानि छै, ओहि इंजीनियरके चरित्र हत्या कऽ के नाङ्गे पूरा जे घुमा घुमा रहल है, हमर अहाँके समाज कतऽ दिसन जा रहल है? कि हमरा ओहन जे घटना भेलै ओहन घटनाके एकटा प्रेस व्यक्ति मात्रै हेतै समाधान? इंजीनियर सबसँ हम प्रश्न कर रहल छी अपने सब कि एकरा प्रेस विज्ञप्ति निकालि देलियै हुनका अति मात्रे? हमरा सब तऽ एहि घटनाके लऽ हमरा सब 10 दिन तक आन्दोलन केलियै, अपनेके जानकारी है। हमरा सब तऽ बेर हम सचिव हम एहि फेर फेर जेना भ्रष्टाचारीके बात अगर अबै छै तऽ ओहिमे इंजीनियरोके फेर जे रहै छै अहाँके जे ओहिमे शामिल रहै छथिन, कतहु ने कतहु जाकऽ हुनको सबके मिलो मतोमे जैसे विभिन्न ठाममे देख रहल छी जे मतलब भ्रष्टाचारीमे कहल जाय तऽ सम्मेलन रहै छनि हुनको सबके, कतहु ने कतहु बिना कहै छै आँखिके धुआँ तऽ नहि उठै छै, वास्तवमे आत्मा पीड़िते भऽ कऽ भ्रष्टाचारी तक तऽ लागि जाइ छथिन। नहि, एहि चीजपर हम अपनेके पूर्ण रूपमे इंजीनियर सब जे कहै छै भ्रष्टाचारी होइए सम्पूर्ण किछु रूपमे ओ बातके हम अपनेके जे राखै लए चाहै छी। 1-2 कतहु जानी जानी मिस्टेक घटना सब तेहन भऽ गेल हेतै, ओकरा अगर सही आदमी इंजीनियर हमसब छी कतहु काम करै छी तऽ हमरा सबके काम करैके सिलसिलामे कतहु अगर असार मसान्तमे सबसँ पहिने तऽ अपना सबके नेपाल सरकार की कऽ रहल है कि हमरा सबके क्लोजिंग आर्थिक वर्ष क्लोजिंग नेपाल सरकार असार मसान्तमे रखितने ओहि चीजके हमरा सब और हमरा सबसे पूछल जाय, अगर हमरा सबसे इंजीनियर राय सल्लाह कयल जाय तऽ हमरा सबके ओने बैसाखमे हमरा सबके बैसाखमे आर्थिक मसान क्लोज नहि करू असारमे नहि। अपना सबके जखन ठीक जे काम करैवला समय तऽ समय वर्षायाम लागि जाइ, तखन के वर्षायाम चलि अबै तऽ हम अहाँ काम प्राविधिक काम खेलबै नहि कऽ या हुनका जे रहबो करै बहुत कठिनाइ हुए काम के लिए पानी अबै पानीके या अन्य बाढी पहिरोके समयमे काम नहि पूर्ण रूपमे काम नहि भऽ सकै। अगर हमर सबके सराय सलाह अगर सरकार करे, चाहे केंद्र सरकार या प्रदेश सरकार या सम्बन्धित स्थानीय सरकार से, हमरा सबके सुझाव है कि नहि आर्थिक वर्ष चैत बैसाख क्लोजिंग हुअ पड़लै, ओहिमे रखऽ पड़लै। अपने कहि देलियै भ्रष्टाचारीके रूपमे कतहु कतहु काम करैके सिलसिलामे एक दूटा साथी सबके कोनो गुनासो आयल है कि काम करैमे फल्लाँ मिस्टेक भेलै, किछु एक दूटा वातावरण तेहनो हमरा सब सुनाइमे आयल है। ओ चीज पूर्ण रूपमे अगर सही आदमी हमरा सब छियै तऽ 95 आदमी 96 आदमी जे काम कर हुनका मूल्यांकन कर दिए कि एक दू आदमी काम काज करैके सिलसिला मिस्टेक भऽ सके, हुनका कोनो मानसिकता पूर्ण हुनका विचार नहि रहै कि भ्रष्टाचार करैके लागि, ओ मानसिकताके हमरा सब मोरल इथिक्स पढ़ि के हुनका सबके ककरोमे नहि दे मान्छ भऽ सके प्रेसर भऽ के हुनका सबके दबाव कतौसँ आबि रहल कि सृजना कतौसँ भऽ रहल। यही चीज हमरा सबके रोकै लए चाहै छी कि नहि इंजीनियर सबके पहिने हम इंजीनियर छी, हमही अपने आपके हम अगर हमरा कहै छी भ्रष्टाचार करै छी तऽ हम अगर हमरा से अगर पूछल जाए तो एहि चीजके हमरा सब पूर्ण। अजित जी, हम फेर अहाँमे फेर अहाँसँ जुड़ल बात करब, जेनाकि अहाँ कतेक विश्वस्त छी जे एहि बेरमे हम वास्तवमे जे छै से हमरा इंजीनियर युवा सब जे छै से हमरे वोट देतै आ हमही विजयी रहै, से कतेक विश्वस्त छी? हम एहिपर पूर्ण विश्वस्त छी, एहि दुआरे कि दू कार्यकालमे एहि जे सभापति लोकतान्त्रिक समूहके सभापति लूज कऽ गेलियै हमरा सब कुछ बहुत बहुत कम मत से पराजित भेल छै। पूर्ण रूपमे मध्य प्रदेशमे केन्द्रमे सम्पूर्ण जते सर सब आर्किटेक्ट हुनका सब पूर्ण विश्वास है कि मध्य प्रदेशमे आ केन्द्रमे कुछ करतै तऽ लोकतांत्रिक समूह से जे सिरेने साथी सब जे निर्वाचित भऽ के वही कुछ करतै। अपनेके हम दूटा तीनटा बुदा छलै और हम चारम बुदा अखन तक हम अपनेके नहि कह सकली। हमरा सब पूर्ण विश्वास है पूरा पूर्ण। अखन हमरा सब आठों जिलामे मध्य प्रदेश आठों जिलामे एक चरणके हमरा सबके जे प्रचार प्रसार है, प्रचार प्रसार लगभग सब तरी से लगे हमरा सब 12 प्रसार तक प्रचार प्रसार के क्रम में हमरा सब पूर्ण उत्साहजनक है। अपने सामाजिक सञ्जालमे देखबै जैसे हमरा सबके पूर्ण भव्य रूपमे लोकतान्त्रिक समूहके साथी सब अपने के चारि भगर अगाडिके हम कहै छी 3 दिन अगाडि हमरा सबके राज दरबारमे कार्यक्रम रहे लोकता प्रचार प्रसारमे हमरा सबके जे देखैमे 3-4 सय जते इन्जिनियर सबके जब एकदम सहभागितामे कार्यक्रम भेलै। ताहि दुआरे वीरगंजमे तेनाहिते 200 जते इंजीनियर सर सब मैडम सब आबिके हमरा सबके प्रचार प्रसारमे सहभागी भेलै। तेनाहिते हमरा सब राजविराजमे केलिए, राजविराजमे हमरा सब 100 आदमी से प्लस इंजीनियर सब सहभागिता भेलै। हम लहानमे हमर गृह जिला सिराहा लहानमे हमरा सब एली तऽ हमरा लहानमे कार्यक्रम केलिए तऽ लहानोमे हमरा सबके 150 से प्लस इंजीनियर सब सहभागिता रहै। राति हमरा सब पूर्ण सर्लाहीमे हमरा सब केली, कथी गोरो कथी अपने रौतहटमे गरुड़ामे केली, ओहो अपने 150 से 200 सब इंजीनियर सर सब आबिके जुन हमरा सबके हौसला बढ़ेलकै। एहि सबसँ हमरा सब पूर्ण विश्वास छी कि एहि लोकतान्त्रिक समूहके विजय सुनिश्चित है। मात्र कनि भदौ 28 गते तक अपने सबके प्रतीक्षा करऽ पड़तै, ताहि दुआरे हम अपने सबके अपील। जेनाकि ई अपनेके जेना इंजीनियर सबक पेशागत विकास सबके अभिवृद्धिके लेल की केहन अहाँके योजना सब छै? तऽ हम अपने के कहलियै दूटा बुदा हम अपने कहलियै, तेसर बुदा हम कहै छी हमरा सबके नेपाल इंजीनियर एसोसिएशन मध्य प्रदेशमे जग्गा हमरा सबके उपलब्धि है, जग्गा है। जग्गामे पूर्ण रूपमे तऽ कहबै सब साथी सबके सहयोग है, सम्पूर्ण लोकतान्त्रिक साथी सबके सहयोग है, कुछ माओवादी साथी सब जे संगठन लगल उनको सबके, एमाले के साथी सबके संगठन है, अन्य साथी सब जे मधेशवादी हेतै उनको सबके, कुछ और साथी सब न्यूनस के साथी सब सबके सहयोगमे जग्गा हमरा सब एक चरणमे जग्गा लेने छै, उपलब्धि है ओहिमे। लेकिन सम्पूर्ण सबके सहयोग है, ई एकटा निमन बात है। आब एहि चीजमे हमरा सब जग्गा तऽ भेल, लेकिन इंजीनियरिंगके लागि हमरा सब आब हमरा सब ई दौरानमे जे आठों जिलाके दौरानमे जे हमरा सब घुमलियै तऽ कि हमरा सबके इंजीनियर अपने सब जग्गाके लागि हमरा सबके 18 धुर जग्गा लेल गेलै। नेपाल इंजीनियर मध्य प्रदेशके नाममे जग्गा रजिस्ट्रेशन भेलै। ई जग्गामे हमरा सब भवन बनबै लए चाहै छी। जग्गा पहिले तऽ हमरा सबके घर हुअ पड़लै, कतौ छलफल करैके लागि तऽ बात करैके लागि संवाद करैके लागि तऽ हमरा सबके अपन भवन हुअ पड़लै। हमरा सब उ जगह 18 धुर अपने के दूधमती कॉरिडोर है, अपने जे दूधमती कॉरिडोर के किनारमे जगह लेल गेलै, सब आदमीके सहयोग से उ जगह पूर्ण रूपमे। और 18 धुर जगहमे हमरा सब इंजीनियरिंग भवन नहि बनतै। हमर व्यक्तिगत अगर बुझाए तऽ हमरा हमरा सबके 18 धुर जगहमे हमरा सबके पूर्ण रूप इंजीनियरिंग भवन नहि बनि सकत। कते मिल हमरा सबके कमसँ कम 2 कट्ठा जगह चाही इंजीनियर भवन बनैके लागि। कियाकि अहूमे की भेलै कॉरिडोर बनि रहलै तऽ ओहूमे 5-6 धुर जगह अपनेके सड़कमे चलि गेलै तऽ लगभग 10-11 धुर जगह बचलै। 11 धुरमे जगहमे इंजीनियर भवन केना बनतै, कनि अपना सब विचार करू। इंजीनियर छी, इंजीनियरके भवन तऽ इंजीनियर नहि हुअ पड़लै, कमसँ कम हमरा सबके कुछ काम काज करऽ पड़लै, ट्रेनिंग सेंटर बनऽ पड़लै, कार्यक्रम सब करऽ पड़लै। तऽ हमरा सब चाहै छी कि ई जगह इंजीनियर एसोसिएशनके सम्पत्ति हो, ओकरा हुनका संरक्षण करैत फिर अगाडि निमन ठाउँमा केनाके जगह है त। नीमन ठाममे जनकपुर मेन रोडमे कतऽसँ जगह हेतै, तऽ हमरा सब ओहि प्रति नीमन ठाममे मेन रोडमे जेना भर्खर डॉक्टर एसोसिएशनके हुनका सबके जगह अपनेके पिरारी चौक से सटले हुनका सबके 2 कट्ठा जगह सुनै छियै गुटी स्थान हुनका सबके 2 कट्ठा जगह दऽ रहल है कि डॉक्टरके एसोसिएशन बने, ओही बगलमे 2 कट्ठा जमीन आओर बाँकी हमरा सब ओहोमे पहल हमरा सबके कहै छी कि साथी सबके पहल करऽ पड़लै कि ओहोमे डॉक्टर एसोसिएशन इंजीनियर एसोसिएशन सँगे एकटा हमरो सबके जगह है, ओहि जगहमे हमरा सब भवन बनबैके हमरा सबके एजेंडा कहबै भवन। हमरा सब फेर ओतऽ जे जगह लेले ताहि हमरा सब कुछ टेक्निकल जेना हमरा सबके टेक्निकल सेमिनार करबै, सिपवला कार्यक्रम करबै इंजीनियर, ओहो जगहमे हमरा सबके ओतऽ भवन। लेकिन पहिले हमरा सबके कहै छी तऽ हमरा सबके लोक सब कोइके राय सल्लाह सुझाव अनुसार नहि कि इंजीनियरके जगह पे, लेकिन बहुत दूर भऽ गेलै अपनेके ओहि जगहमे जाइके लागि अपनेके 2 किलोमीटर तक लाइने नहि, चौरिएमे तऽ अपने जेबै तऽ बिलाइ कति नरिया बजे सुनबो नहि करबै तक रास्ता नहि, ओ बहुत दूर भऽ गेल जे लाइन नहि। कारण किया कि मतलब की कारण अहाँ सब गोटाके ठीक छै, जेना सभापतिके उम्मीदवार अखनके जे छथिन तऽ हुनका सब गोटाके राय सलाह सुझाव सब गोटासँ मतलब लऽ कऽ कि अपना मन मर्जीसँ मात्रे लेलखिन हँ। जखन जगह हुनका सबके विचार जगह लिअ पड़ै, कतऽ जगह लिअ पड़तै हमरा सबके राय सल्लाह नहि भेलै, अपना मनसँ जगह लेने कतऽ लिअ पड़तै से चीज हमरा सबके सलाह नहि। हुनकासँ हमरा सबके कहलकै चन्दा दिअ पड़लै, व्यक्तिगत हम 15,000 चन्दा देने छी व्यक्तिगत, तकर बाद हमरा आओर साथी सब देने, अपन हमर सीरियनके तरफसँ लोकतांत्रिक समूहसँ 1 लाख रुपया चन्दा देने। अहाँ सबके सरकार के तरफसँ केहन सहयोग भऽ रहल छै? हमरा सबके सरकार तरफसँ हमरा सब भोलि कहली नॉन पोलिटिकल ऑर्गेनाइजेशन, हमरा सब अपने से हमरा सब चन्दे उठाके हमरा सब जगह लेने छियै। हरेक किसिम अहाँ सबके चन्दा लऽ कऽ चन्दे लऽ कऽ अभी तक चन्दे लऽ कऽ हमरा सब कऽ रहल छियै। बस कि हमरा सब लोकतांत्रिक समूहके अगर स्थानीय सरकार भए या प्रदेश सरकार है तऽ हमरा सब ओहिमे जाके सरकारोसँ हमरा सब सहयोग लऽ सकै छी, लेकिन अभी तक जे साथी सब है से सब सहयोग मंगला नहि। हुनका ओहि दिन अहाँ कार्यक्रममे देखली जे सम्पूर्ण जे प्रदेशसँ लऽ कऽ स्थानीयसँ लऽ कऽ हरेक क्षेत्रके व्यक्तित्व सबके उपस्थितिमे कार्यक्रम अहाँ सब चलिरखने, तऽ की प्रक्रिया आयल ओहिठामसँ? कार्यक्रम तऽ अपने गेले छलै कार्यक्रम जी नहि, हम सब सौभाग्य नहि हो सकलहुँ, लेकिन देखने छलियै अपनेके और जनकपुर टुडे से साथी सब गेल छलै कार्यक्रममे, लगभग हमरा सब पत्रकार सबके सम्पूर्ण आमंत्रण गेल छलै कि कमसँ कम अपना से आउ देखियौ। हमरा सबके अभियो बाँकी हो 12-13 दिन उम्मीद चुनावके, 12-13 दिन बाँकी है, बीचमे अपने सब भी अध्ययन करू। हमरा सब 5 आदमी चुनाव लड़ रहल छियै, मधेश प्रदेशसँ 5टा कैंडिडेट है सभापतिके पूर्ण रूपमे पैनल, तऽ अपने सब हमरा सबके जे एकदम अपने सब अध्ययन करू, हमरा सबके उम्मीदवारी देखू, एहिके बारेमे छलफल करू कि साँच्चैके आदमी के काम कर सकते के काम नहि कर सकते, के साँच्चै एहि जगहके आदमी के साँच्चै कतऽके आदमी करऽ पड़लै। हमरा सबके पूर्ण रूपमे टीम कहै छै, हमरा सब अपने सब ओ हम कहि दियै हमरा हमरा इन्जिनियरिंग भाषामे कहबै तऽ हम तखने कहलियै हमरा सब जाइते इन्जिनियर। हमरा सबके जे टीम बनल है लोकतांत्रिक समूहके, हमरा सबके समानुपाती समावेशीके आधारमे जे अपना सब मधेशमे कहै छियै, अपना सब मधेशमे जाइतो बहुत बड़का फैक्टर रहै, संस्कृति बहुत बड़का फैक्टर है, कोन कतऽसँ बिलोंग्स कर रहलै। तऽ हमरा सब एहिमे हमरा सबके जातिमे पूछै छी पहिले इन्जिनियरके जातिमे तऽ हमरा सब सिविलोके संख्याके है, इलेक्ट्रिकलो संख्याके है, इलेक्ट्रॉनिक्स एंड कम्युनिकेशनमे है, तब एग्रीकल्चर इंजीनियर सेहो है, कम्प्यूटर एंड इलेक्ट्रॉनिक्स इंजीनियर, हमरा सबके सम्पूर्ण इंजीनियर से आबाइता है। तकर बाद अपनेके हम दोसर कहै छी अपना सबके क्षेत्र वर्ग कहै छी, तेना 8टा जिला है हमरा सबके, 8टा जिलामे हमरा सब 6टा जिलामे भाइटल भाइटल पोस्ट दऽ के 6टा जिलामे, जेना सप्तरीमे हम कहै छी केन्द्रीय सदस्य पदके उम्मीदवार है, सप्तरीसँ लखन रजक सीनियर दाइ छथिन एग्रीकल्चर इंजीनियर, सिरहासँ हम अपने भेलै हम सभापतिके उम्मीदवार। तेनाहिते अपने चलियौ धनुषामे, धनुषामे 3-4टा सदस्यके उम्मीदवार अपना सब देने छियै, धनुषामे भाइटल पोस्ट 4टा सदस्यके उम्मीदवार। तकर बाद महोत्तरीमे अपना चलि जाउ हमरा सब सह सचिवके उम्मीदवार महोत्तरीसँ सफल कुमार शाह जी है। तेनाहिते हमरा सबके सचिवके उम्मीदवार 12 पर्सासँ वेद प्रसाद कुर्मी जी है। तेनाहिते हमरा सबके कोषाध्यक्ष उम्मीदवार 12 जिलासँ है। ये भाइटल पोस्ट बाँटि तरह सदस्य सब बाँटिके हमरा सब पूर्ण जिलामे भी आ पूर्ण सब अपना सबके जे एकटा समीकरण है जातीय समीकरण सब चीज मिलाके एकदम सक्षम आ सबल टीम बनल है। वही टीम एते सक्षम सबल टीम जे बनल ये प्रचार प्रसार हमरा सब छै, हमरा सबके ये सबसे बड़का ऊर्जा मिलल ना, एकदम सक्षम टीम है, सबल टीम है। अगर एहि टीम नहीं जीतते तो फिर भी मधेश प्रदेशमे कुछ काम काज जे है करेवाला काम काज नहीं हेतै। वही के उत्साहजनक हमरा सबके कार्यक्रम अपने के राज दरबार होटल में ये टीमे के देख के लोकतांत्रिक समूह के जे आकर्षण है देखे लोकतांत्रिक बीच विजय सुनिश्चित है। जेनाकि अजित जी हम सबसँ जेना मुख्य अखन के जे अहाँ सबके जे इंजीनियर सबके सबसँ मुख्य समस्या जानऽ चाहब, मुख्य जे समस्या हेतै जे समस्या छै कि ओ की समस्या छै आ ओकरा फेर केना कऽ समाधान करतै, की केलासँ जे छै से ओकरा अहाँके नीक हेतै, ओ हम अहाँसँ जानऽ चाहब। मुख्य समस्या अपनेके हम कहै छी, सबसँ पहिने तऽ इंजीनियर सब जते भी जतऽ जते कार्यालय सबसे बड़का हम समस्या देखै छी। हम स्थानीय तहमे 11 वर्ष काम केली, हम 11 वर्ष स्थानीय तहमा काम केली तऽ हम इंजीनियर भऽ के सेकेंड मैन भऽ के काम केली। गाउँपालिकाके प्रमुख प्रशासन अधिकृत नेपाल सरकार प्रशासन तरफ से पठा दे। ओहि जे सबसे बड़का समस्या देखै छी जे विकासी अड्डामे 70% जते पूर्वाधार विकास के रहे ओकर नेतृत्व इंजीनियर, ओकर पूर्वाधार शाखाके प्रमुख इंजीनियर, उनका प्रशासन के तरफ से प्रशासन जे 30% के बाकी जे काम काज रहे उनका हावी प्रशासन के हावी के कारण इंजीनियर सबके जे जे आउटपुट दिअ पड़े है, आउटपुट 10 जे क्षमता है जे काम करेके उनका सबके ओहि जे सबसे बड़का ब्रेक एक किसिम से। दोसर किसिममे कभी स्थानीय तहमे मेयर साहब सबसे चाहे प्रदेश सरकार सबके इंजीनियर सबके जे समस्या उनका सबसे रिलेटेड चीज हुनका सबके जिम्मा दिअ दिअ पड़लै कि हमर कहै कि जे स्थानीय तहमे जे 70% जते पूर्वाधारके विकास है ओहि जगह चीफ प्रमुख भनेको गाउँपालिका प्रमुख भनेको प्रमुख प्रसाद अधिकृत अब इंजीनियर साथी सबके होबऽ पड़लै, ताकि ऊ इंजीनियर साथी सब फील्डोमे काम करते, अपने देखिए फील्डमे जाके काम करे, ऑफिसमे काम करे, सारा समस्या हुनका सब जनता सब एकदम जुड़ल, इंजीनियर सब कहबे तऽ जनता एकदम जुड़ल है, सारी समस्या इंजीनियर सब सारा समस्या अब वह इंजीनियर साथी सब प्रमुख प्रशासन अधिकृत जे हाकिम साहबले बात रखे उनका सब बुझेला नहीं चाहे ए इंजीनियर साहब त्यस्तो पनि हुन्छ त्यस्तो। अब अपने इक्जाम्पल जल्दो बोल्दो इक्जाम्पल देखियो, अखन देखियो काठमाडौँ महानगरके प्रमुख अपने देखियो इंजीनियर कामकाज केहन रूपमे जा रहल है, आखिर एक किसिम से कहबै तऽ इंजीनियर जे नेतृत्व कर रहल है ताहि जाके अपनेके काठमाडौँके जे मोहार कहे सफा जे काठमाडौँ पहिने छलै ओहि सफा सुधर रूपमे वातावरण अखन काठमाडौँ जाइ अबैला सबके हो काठमाडौँ सहर कते निमन भलै त कते सुन्दर भलै त एकटा इंजीनियर भके प्रतिनिधित्व कर रहलै चला रहलै त अपने एकटा इक्जाम्पल हुनु। हमरा सब चाहे इंजीनियरके हरेक इंजीनियर साथी सबके गाउँपालिकामा या स्थानीय सरकारमे या केन्द्रीय सरकारमे अभी तक इंजीनियर सब जा रहलै हमरा सब बढे त उपसचिव तकमे रिटायर भऽ जाए, जबकि प्रशासनके सबके पूर्ण रूपमे सचिव। हमरा सब चाहिँ केन्द्रीय सरकारमे इंजीनियर सचिव भऽ के काम करे ताकि ताकि हुनका सबके हरेक दुःख सुख से फेस केने रहे उ चीज सब समाधान कऽ के सरकार जरे टेबल टक कऽ सकै छै। लेकिन ओहि चीज सबमे हमरा सबके कतौ बैरियर लगल, स्थानीय तहमे बैरियर लगलै, अपनेके प्रदेशमे बैरियर लगलै, केन्द्रमे ई नितान्त कहबै तऽ सरकारके तरफसँ लगलै। ई चीजमे हमरा सबके आब ओहो माँगे कि पूर्ण रूपमे गाउँपालिका प्रमुख प्रशासन अधिकृत इन्जिनियर भऽ कऽ अपन एहि चीजमे हमरा सब एक्सरसाइज नेपाल इन्जिनियर एसोसिएसन कऽ रहल है, ई चीज हमरा सब पूर्ण कार्यान्वयन करैके पक्षमे सम्बन्धित निकाय सरकार तक जाइके लागि हमरा सब अबैवला दिनमे हमरा सब ई मुख्य एकटा ओहो एजेंडा है, ई मुख्य समस्या इंजीनियरके। अजित जेनाकि अखन देख रहल छै आदमी दिल्लीसँ होइ अथवा अन्य अन्य ठामसँ जे छै से इन्जिनियरिंग कऽ कऽ अबै छै हरेक किसिम, जेना अखन अहाँ कहली जे कम्प्यूटर इन्जिनियर, तकर बाद सिविल इन्जिनियरिंग एहिना जे अपन अपन इच्छा अनुसारसँ आदमी सब डिग्री कऽ कऽ लऽ कऽ आबि रहल छै, लेकिन फेर एहिठाम एतेक उत्साह भऽ कऽ अबै छै लेकिन एहिठाम अयलाके बादमे ओ दोसर पेशामे लागि जाइ छै, तऽ ई आखिर कते दिन तक आ कतेक अखन तक जे छै आदमी सबके मनोबल तरीकासँ टूटि कऽ जे छै से अन्य एहिठाम अन्य पेशामे लागि जाइ छै, आन आन ठाम भी आदमी एते चलि गेल, एकरा केना कऽ समाधान हेतै? ओकर सबसे बड़का समस्या हम अपने कहै छी, हम सिविल इंजीनियर भऽ के हम इंजीनियरिंग पास आउट केलियै, हमरा सब पढ़लियै लिखलियै, पढ़ाइके चीज एकटा अपन भिने रहे आ फील्डमे काम करैवला चीज फरक है। हमही पहिने कतहु काम करै लए जाइ छलियै ने, काम करै लए गेलियै तऽ हमरा पूछै छल कि अहाँके एक्सपीरियंस कते, कतऽ काम करै छी। जब अपने हमरा एक्सपीरियंसे नहि होतै, हमरा कामे नहि करऽ देबै तऽ हमरा एक्सपीरियंस कोना केना? सबसँ पहिने अपना हमरा काम करऽ दिअ पड़लै, कामे नहि देली। हमरा सब ओहिके आधारमे जब जे जते भी फ्रेश इंजीनियर, चाहे सिविल इंजीनियर होइ, चाहे आर्किटेक्ट इंजीनियर होइ, चाहे मैकेनिकल होइ, चाहे इलेक्ट्रिशियन कम्युनिकेशन, चाहे एग्रीकल्चर होइ, कोनो किसिमके इंजीनियर सब जे फ्रेश भाइ बहिनी सब जे पढ़ि कऽ अबै हुनका सबके लागि हमरा सब की करी स्टाफ कॉलेजके अवधारणा अबै छी। मध्य प्रदेशमे प्लिज केन्द्रमे भी नेपाल इंजीनियर एसोसिएशनके स्टाफ कॉलेजके एक चरणके लगभग हमरा सबके टुङ्गो भी लागि गेल है। अपना सबके बड़ा दुर्भाग्य एहि दुआरे कि एको बरस 2 बरस 3 बरस तक पूर्ण रूपमे एकटा पूर्ण थाई सरकार काम नहि कऽ रहल है। पूर्ण रूपमे हमरा सबके स्टाफ कॉलेजके माग सम्बन्धित भौतिक पूर्वाधार मन्त्रालयसँ लऽ कऽ अर्थ मन्त्रालय तक कैबिनेटमे लायक जाके केन्द्रीय किसिमके पास हुन्छ। आब स्टाफ कॉलेज हमरा सब कैला स्टाफ कॉलेज कैला तऽ जे भाइ बहिन सब भर्खर से फ्रेश पास भऽ गेलै हुनका सबके लागि 6 महिना ट्रेनिङ सेन्टरके लागि सिपमूलक तालिम करऽ पड़लै। हुनका सिविलके रिलेटेड सिविलसँग जाय पड़लै, इलेक्ट्रोनिक्सके रिलेटेड इलेक्ट्रोनिक्ससँग जाय पड़लै, एग्रीकल्चरके रिलेटेड एग्रीकल्चरमे ओकरा सबके लागि सरकार 6 महीना के ट्रेनिंग सेंटर के लागि इधर नेपाल इंजीनियर एसोसिएशन तेजी कार्यकारिणी समिति के जो भवन है अपने के पुल चौक पर भवन में ऊपर इधर एही से ट्रेनिंग सेंटर के भी खुलल के कुछ सहज बहुत सहजता है। तो नया जे फ्रेश भाई बहनी सब पढ़ि के उनका सब सहज ट्रेनिंग संचालन में आयल, ट्रेनिंग संचालन में चलि एलै। ओ तऽ एकटा केन्द्र भेलै। हमरा सब मध्य प्रदेशमे प्लस सम्पूर्ण सातों प्रदेशमे स्टाफ कॉलेजो खोलेके, स्टाफ कॉलेज, ताकि जे फ्रेश भऽ के पास हुनका सबके ट्रेनिंग लऽ के काम काज करैके लागि मार्केटमे सहज हेतै कि नहि अहाँ एक्सपीरियंस नहि छी, अहाँके काम काज अबैए, अहाँ आउ हमर जरे काम काज करैके लागि। ई सबसे बड़का चीज एकटा है। अगर ई चीज हमरा सब कार्यान्वयनमे कऽ दैयै आओर भऽ जाए, आ पूर्ण विश्वास हमरा सब जे करेबे करबै और भऽ जाए तऽ पूर्ण रूपमे विश्वास है कि जे नया भाई बहिनी सबसे पढ़ि के हुनका सबके जे आकर्षित जे इंजीनियर पेशा से दोसर ठाम जा रहल है, एहि चीज पर पूर्ण रूपमे न्यूनीकरण हेतै आ ई चीज सीख के अपन फील्डमे हुनका सब सक्षम रह के सबल होके काम करैके मौका मिलतै के हमरा सब स्टाफ कॉलेजके अवधारणा नहि छै। एकटा बात अपने सब, दोसर बात अपने सब ओ भेलै कि आकर्षण। अब देखल जाउ नेपाली हमरा सब जे हम पढ़ने छलियै खपा इंजीनियर कॉलेज से, हम 2009 में पास आउट छी, ताहि बेर हमरा सब 1.5 लाख रुपैआमे हम डोनेशनमे इंजीनियर पढ़ने छी। अभी देखियौ नेपाली इंजीनियरिंग एसोसिएशन के इंजीनियरिंग एहिसँ पहिने पुलचोक इंजीनियरिंग कॉलेजमे सिविल संकाय और अन्य संकायमे सीट खाली रहि गेल, सीट खाली भेल। कैला इंजीनियर सब कतऽ जा रहल है? जब पुलचोक सन इंजीनियरिंग कॉलेजमे जे पूर्ण रूपमे एशियाके टॉप कॉलेज मानल जाइ है, ओहि जे जाके अपनेके सीट पूर्ण रूपमे फुलफिल नहीं हुए तो बहुत दुखद बात है। इंजीनियरिंग से आप इंजीनियर पेशा छोड़ के अन्य पेशा तक जा कत कैला तक ई कमी कमजोरी कतऽ से भऽ रहल है? तऽ कुछ हमरा सब इंजीनियरिंग के रूप में जे अध्यापन भऽ रहल है, साँचे तऽ ओ कॉलेज सब हेतै या सम्बन्धित निकाय जे एफएसन रह रहल है, ओ चीज पर हमरा सबके निगरानी करै लए चाहै छी। साँचे जे सबल है कि केना है, कॉलेज सक्षम क्वालिटी के एकदम बोनाफाइड जे स्कूल ट्रेनिंग इंजीनियरिंग कॉलेज सब से है कि नहीं, एहिमे दक्ष जनशक्ति सब है कि नहीं, जे पढ़ा रहल है हमरा अहाँके जे पढ़ि के अबै इस क्वालिफाइड इंजीनियर बोनाफाइड इंजीनियर भऽ के अबै कि नहि अबै, ई चीजमे हमरा सबके कतहु ने कतहु देखै छी इंजीनियरिंग सेक्टरमे ई चीजपर जे चीजके क्वालिटी है ओ चीज क्वालिटी खसकि रहल है। आ एहि चीजपर फिर हमरा सब इंजीनियर एसोसिएशन पूर्ण रूपमे निगरानी भऽ के हमरा सब इंजीनियर सबके क्वालिटीमे पूर्ण कंट्रोल कऽ के एकरा सब अबैवला दिनमे निगरानी कऽ के आ दक्ष आ सबल जनशक्ति इंजीनियर केना के उत्पादन है से उत्पादन भऽ के हमरा सबके मार्केटमे या अन्य कतहु भी जाए, चाहे हुनका बाहर जाइके हेतै या नेपालमे रहैके हेतै। अभी तऽ सबसँ बड़का लोकतन्त्रमे सबसँ बड़का डेमोक्रेटमे कि सब अपन अपन स्वतन्त्रता है। हम इंजीनियर पढ़ली, हम नेपालमे रहली, जे इंजीनियर साथी सब है वो बहुत आदमी सब विदेश चलि गेलै। एहि दुआरे विदेश चलि गेलै कि नेपालमे इंजीनियरिंग पेशाके सही मूल्याङ्कन नहि कऽ रहल है, सही ठाउँ नहि दऽ रहल है। एहि दुआरे जाए तऽ ककरा रहल हेतै कि हम कथी कहै छै अमेरिका ऑस्ट्रेलिया अन्य दुबई कतार जाइके इंजीनियर सन पढ़िके ओतेक जनशक्ति लगभग 24-25 वर्ष तक नेपालमे सन देशमे पढ़िके हुनका इच्छा हेतै ने हम नेपालमे कुछ करी, अपन देशके लागि कुछ करी, अपन ठाउँके लागि कुछ करी। लेकिन ई चीज सरकार पूर्ण रूपमे इंजीनियरके पेशाके पूर्ण रूपमे जागिरके गारंटी सुनिश्चित नहि केने, एहि सब दुआरे इंजीनियर सब सब हुनका सबसे बाहर जाइके बाध्यता है। ओहो चीज सब हमरा सब रोकैके लागि। हाँ भले हमरा सबके इंजीनियरिंग कॉलेज बेसी भेलै तर केना हमरा सब कथी कहै छै कटौती कऽ सकै छी, कटौती करऽ पड़लै या मर्ज करऽ पड़तै तऽ मर्ज करऽ पड़लै, लेकिन क्वालिफाइड इंजीनियर हमरा सबके उत्पादन जनशक्ति आबऽ पड़लै ताकि कुछ काम काज या जतऽ भी जे निकायमे बोनाफाइड टाइपके देशके लागि देशके निर्माणमे लागि हुनका सब उच्च मनोबलके साथ देश निर्माणमे अबै के हुनका सबके अपेक्षा हमरा सब रखने छी। ताहि दुआरे हमरा सबके इंजीनियर एसोसिएशनके ओ भी एकटा हमरा सबके पूर्ण मांग कि नहि अब क्वालिटी कंट्रोल देखि लिएर इंजीनियरिंग पेशाके भी मर्यादित बनबैत अगाडि जाए पड़तै कहिके हमरा सबके उम्मीदवारी देने छी। अपनेके एक दूटा और चीज हम छुटि गेल छलै, जेना हमरा सबके इंजीनियरिंग इंजीनियरिंग जे हमरा सब 4 वर्ष कोर्स, मेडिकल तऽ 5 वर्ष कोर्स, 5 वर्ष कोर्स मेडिकल शिक्षामे हमरा सब 4 वर्ष इंजीनियरिंगके सेक्टरमे 4 वर्ष पास आउट भऽ जाइ छै तऽ हमरा सब काम काज छै। हमरा सब चाहै छै कि नेपाल इंजीनियरिंग अध्यापनमे कि 4.5 वर्ष ओहिमे 6 महीना हमरा सब और सरकारी इंजीनियरके जे अध्यापन भऽ रहल है ओहिमे 6 महीना जे ट्रेनिंगके लागि जेना डॉक्टर पढ़िके पास आउट भऽ के अबै है अपनेके चाहे 6 महीना हुनका सबके अन्य रूपमे वोलेंटियरके रूपमे काम काज करऽ पड़े। तेनाहिते हमरो सबके इंजीनियरिंग पास आउट भऽके सरकारी निकाय से, इंजीनियरिंग निकाय से आ केन्द्र से, प्रदेश से आ सम्पूर्ण निकाय से 6 महीना हमरा सबके ट्रेनिंगमे पास आउट भऽके उनका सबके ट्रेनिंग दऽ के हमरा सबके लऽ जाइए अगाडि, तऽ काम काज करैमे आबैवला दिनमे शायद हमरा सबके प्राविधिक से भी समस्या नहि होइ। हमरा सब ओहो एकटा अवधारणा लऽ के जा रहल छी कि अब ने एसोसिएशनके ओहो एकटा माँग है कि वही ट्रेनिंग सेन्टर बनाके एकटा ई ट्रेनिंग सेन्टर बनाके समस्या समाधान करे या सरकारके निकायके पुलचोक इन्जिनियर कॉलेज, अन्य पूर्वाञ्चल विश्वविद्यालय, काठमाडौँ विश्वविद्यालय या अपनेके अन्य विश्वविद्यालय, सम्पूर्ण विश्वविद्यालयमे इंजीनियर एसोसिएशनके पहल से है या सम्पूर्ण राज्य से बैठ के दुनू के एकटा समझौताके पहल से समझौता कऽ के कि अब 6 महीना एक्सटेंड कऽ के हुनका सबके ओहि जब पढ़ि के 6 महीना ट्रेनिंग कऽ के ताकि काम काज करै वातावरण सहज है, सबल है आ हमरा के लागि पास आउट भेला भाइ बहिनी सब देश निर्माणमा पूर्ण रूपमे उच्च मनोबलके साथ काम काज करेवाला वातावरण सृजना होइ के हम शुभ एकटा चीज अपने से रखै छी। बहुत बहुत धन्यवाद अजित जी अपने की, और जे छै से अपने के जे ई चाहना छै ओ चीज होबाके जरूरी छै, किएक तऽ अखन वास्तवमे कहल जाय तऽ बहुत ज़्यादा व्यक्ति सब जे छै से इंजीनियर सबके देखल गेलै, बहुत ज़्यादा समस्या छै। आ ई कोनो चोराउन बात नहि छै, सबगोटाके जानकारी छै जे इंजीनियर सबके अखन बहुत रास जे छै से समस्यामे छै। हुनका सबके समस्या जे छै से जे भी लीडर करता आबे, जिनका चुने ओ सब ओ जे हुनका सबके समाधान करैत। अपने एते व्यस्तके बावजूद भी हमरा सबके आबिकऽ समय देलहुँ। अगर की चाहे कार्यक्रमके मार्फत अगर जानकारी करबऽ चाहै छी तऽ प्लीज। हाँ, हम फेरसँ अपने सबके सबके अनुरोध कर रहल छी, अबैवला भदौ 28 गते जे नेपाल इंजीनियर एसोसिएशनके चुनाव भऽ रहल है, केन्द्रमे 34 कार्यकारिणी समिति, मध्य प्रदेशमे 3 कार्यकारिणी समिति चुनाव भऽ रहल है। एहिमे अपने सब पूर्ण रूपमे सम्पूर्ण अग्रज आर्किटेक्ट सर सब, मैडम सब, दाजु भाइ सब सबके अनुरोध करै छी कि केन्द्रमे सुभाष चन्द्र बरालके नेतृत्वमे टीम है, ओहि टीममे आबिके अपने सब अत्याधिक मत दऽ के विजयी बनेबै के अपने सब अपेक्षा रहै छी। तेनाहिते मध्य प्रदेशमे इंजीनियर अजित यादव के नेतृत्वमे टीम है, पूर्ण रूपमे टीमके पूर्ण पैनलमे अपने सब हमरा सबके मत दऽ के विजेबै, ताकि पूर्ण पैनल नहि हेतै तऽ हम सचिव भऽ के अपनेके कुछ काम काज केने छलियै से पहिने हम अपनेके जानकारी पूर्ण रूपमे पैनलमे अत्याधिक मत दऽ के विजयी बनाके कुछ जिम्मेवार बनाके अपने सब पठाउ, ताकि हम अपने सबके लागि कुछ उत्तरदायी थप बोध बोके अपने सबके लागि अबैवला यसो के समस्या जे अब गाम समाजमे और जे देख रहल छी ई चीज सब हमरा सब उत्तरदायी भऽ के समाधान करके अपेक्षा सहित एहि चुनावमे हमरा सब उम्मीदवारी देने छी। ई पूर्ण विश्वास है सब लोकतांत्रिक समूह केन्द्रमे भी प्रदेशमे भी अत्याधिक मत दऽ के विजयी बनबैके पूर्ण विश्वास और अनुरोध भी कर रहल छी। भदौ 28 गते लोकतांत्रिक समूहमे अत्याधिक मत दऽ के विजयी बनबै। फेरसँ सबकोमे धन्यवाद, जय नेपाल। धन्यवाद अजित जी, यति समय तक हमरा सबके कार्यक्रममा अपन बात राखि देलहुँ। एहिके लेल टुरी टक्स जे छै से हम विदा लेब। नमस्कार।